साला सौंसे देह घामसँ पसीना पसीना भए गेल छै। अनचोकेमे लाइन कटि जाइ छै, केना के एते गर्मीमे जीबै? इहो लाइनके की ताल रहै छै, नहि रहै छै। जब ठंडा मौसम रहै छै तऽ हर वक्त लाइन देने रहै छै, एक रति गर्मी कए दै छै बटना लाइन कटि जाइ छै। तब हम कहैत रहै छियै पैसा लगतौ हर चीजमे, घरके कर कि बाहरके। हे भगवान, हे भगवान, आबऽ झटना लाइन आबऽ। ये सुनै छियै? अरे बा, कखनी आबि कऽ एहिठिना बैठल छी? बड़ी खाना आबि कऽ बैठल छी, एक डेढ़ घंटा भऽ गेल। अहाँ कथी गुनगुनाइ छी, थाहे नहि होइ छै की? अरे बोलू साहब के बैठल रहबै चुपेचाप, हमरा ओहिसँ कोन लेना देना छै? कते रंग के लोग आबै छै, बैठै छै, जिराइ छै, चलि जाइ। यौ, एकटा दाल मुर्दू ने। कहै छै, पैसा कौड़ी काहे ना जिलेबी खाइ उठो ने। पैसा तऽ कते खेना छै, एखनी तक दै के नामे ने लै छै। कहै छै पैसे नहि। नहि, दालमोट नहि छै, दालमोट खतम भए गेलै, सठि गेलै। अहाँके तऽ एहने सब चीज सठि जाइ है, और सठि न जाय अहाँके। यौ, पैसा के अगर बड़ी अभाव छै। अहाँ आरके सामान खा के जाइ छियै से पैसा दै के नाम नहि लै छियै। एक दिन के बात नहि ने छै यार। हमरो बाड़ी मे नहि ने उपजै छै, खेत मे नहि ने उपजै छै, पूंजी लागै छै। मुँह देख के नहि दै छै दोकानदार के ओतऽ हमरो। अहाँके कोन पैसा बाकी राखने छै? दैये देब ने, थोड़े ई गाम छोड़ि के भागि जेबै हम। से कहै छै पैसा नहि दे, पैसा नहि दे, सबके सामने अहाँ बेइज्जत करै छी, बड़ शर्म लगै है अहाँके। कहै छियै दए देबै, दए देबै, दै के नाम लै छियै। ओहन के कहै छी तऽ दए देना चाही ने। कहते यहाँ जे छियै ने। हे, पैसा लेकिन दए देबै, पैसा राखब नहि। बुढ़वा ओतऽ हिसाब मांगैत रहै छै। हमरो हमरो जे आब खर्चा छै ने घरमे। यौ, सब पैसा दऽ देब, केला एते खौंझाइ छियै? सबके सामने बेइज्जत करैत रहै छी। से दऽ देब कि नहि हम सब पैसा? अहाँ खातिर तऽ हमर जान हाजिर है। अहाँ केहन निष्ठुरी आदमी छै, बाते छोड़ि दियौ ने। अहाँ जान के हम जेबी में लए के नहि टहलल फुरबै, दोकानदार दिले के में नहि लऽ लू जेबै ने दै लए। तऽ दिले में लऽ लू ने तऽ। जे हैया एकर जान छी, हमरा सामान दऽ दिअ, हमरा नहि देतै कोइ। ए, दऽ देब पैसा, ओते भनभनाउ नहि। अच्छा, लिअ, खाउ। कथी दन के पैर करेगा। फकटिया सब सबटा चलि आबै छै आ दिमाग खराब करि दै छै। दोकान पर ई लेबै, ओ लेबै, पैसा कहियो ने जुमै छै। क्या कहि देलियै कए दिना मुँह फोड़ि कऽ, हमरा दोकान पर नहि आ, हमरा दोकान पर नहि आ। एकरा देखै छियै तऽ हमर घरमे घरवाली हमरा परेशान करैत रहै छै। ई बाते ने बुझै छै। केहन गेलियै, कोन लोभ आबै छै? लाइन के की भए गेल छै? तारे तारे के झटे के सार गाम फेंक देबै ओने के उल्टा पुल्टा। बाबू गो, क्या हला देलियै? एको रे बुढ़वा नहि सुनै छै। आ खैनी के तलक लगै छै तऽ पूछऽ नहि लगै छै। चटना एकटा पुड़िया लए लए लै छै आ बाहर भए जाइ छै। अरे, कखनी भेलो तो फजगत फजगत? की बात छै रे? सोहन से नहि बहरायल जाइ छ। तऽ बहरेलियै तऽ की एन सी बी झड़ल छ, लाइन नहि छै घरमे, कटि गेल छै। देखै छी ने, घामे पसीने अरे लहल। एनसीबी झड़ल छै, चारे सगरे सब चीज छै गेल छै। एक रत्ती तोरा जे छै से लाइन कटि जाइ छै कि धए कऽ दाना हो गेल छी, जेना कतेक कमाइ केने रहै छी, तोरा पसीना चुबै छौ। ए, हमहूँ रहियै ने तोरा सनके, बड़ बड़ करै छलियै बात, ओते पसीना नहि चुबै छलै। खटै छै तब पसीना चुबै छै, आ तोरा बैठले बैठले पसीना चुबऽ लगै छै। ए, तोरा जमाना में खाय लए नहि भेटै छलो, बोयाल फुरै छली। हमरा आर कखनी Delhi, Punjab, Saudi, Malaysia, Dubai, Qatar खुगल छै, कोनो कमी नहि पैसा छै। हँ, तऽ खटबो करै छलियै, तोरा एहन ओते पसीना नहि छलै, तऽ सुकुमार नहि बनल छलै। तऽ बोलो से कहै छौ, देखी ने, हर हर चुबै छै। देखबै की, जे अनकर कमेला खाइ छी ने आ मौज से रहै छी। हे, जो कोन हमरा काल चढ़ले तोरा हम बोला लेलियौ। जो बाबू, गोर लग जो तू, जो। तोरा से हारि मानी, झगड़ा छूटे। कोन काल हमरा चढ़ले मौत के ढेला, छात में जाके हम ढेला मारि देलियै। एहनो आदमी सब होइ छै। एक रति बोल भरोस दै छै, धिया पुता एकदम गरम भए गेल छै। एक रति हौंक देतियै, गमछासँ पोछि देतियै एक रति घाम। एलै तऽ बरिस गेलै धए के, जेना सोना बुन बरसै छै तहिना। अरे बाप रे बाप, गरम से तऽ मन औल पौल की करै भेल यौ? कथी लए हल्ला करै छलियै? अहूँ चलि एलियै? कहाँ हल्ला होइ छलै? तऽ हल्ला करै छलियै ने, हम सुतल ए छलियै, बाबू के चलि कहै एलियै। छलियै, कहलियै तऽ लाइन यऽ घरमे? कते घबरा गेल छी। केना हम रहबै से नहि देखै छियै? गरमसँ मरै छलियै, लाइन कटि गेलै। बाबूके कहलियै एन सी बी झड़ल छौ गऽ, तऽ उठा ने दही। ओही पे एलै, धए कऽ फाना लगलै। हेरो तोरा सन सन रहियै तऽ हम कामके रौदके रौद नहि बुझियै, पानिके पानि नहि बुझियै, ओहिना धन भए गेलै। अरे बाप, करैवला समयमे सब ने करै छै, सब ने कमबै छै। एते जोर से हल्ला करै छै अहाँ सब, सब गाम के लोग चलि एतै ने। रससँ नहि होइ छै बजल, रससँ प्रयास करैत रहै छै, नहि होइत रहै छै बजल, तऽ हम कथी करबै? एना के बाजै एतऽ एतऽ कनि कुड़ियो जोरसँ। हे, गुद गुदिये लगा दै छियै रस सन। अहीं ने प्यार कहलियै। प्यार से कुड़ियो ने, प्यार से। आह, और ऊपर, और और। हँ हँ हँ, भए गेलै, भए लिअ। भए गेलै। देखै छियै, थाले थाल छै। केना कऽ ककरा कहबै हम? लाइन तऽ अखनी लाइनो तक नहि नहि आबै गेलै। छै। लू अहाँ बैसू, हम फ्रिज के पानी लऽ के आबै छी ठंडा, ठीक यऽ? जाउ, एकटा पानि ने लिअ ठंडा, खूब ले पीबै। लिअ। पियास लगलै, देह के तऽ सभटा पानि उतरि गेलै हँ। कम घाम छोड़लियै, रुइयाँ रुइयाँ दने घाम छोड़ै छै। एते घाम छै, आदमी तऽ बोतल के बोतल पानि चढ़बऽ पड़तै। ओ तऽ हमही छियै पचेने रहै छियै जेना तऽ पंखा टूटि गेलै, परेश नहि पुगै छै एहिमे। गो भगवान गो, एहिसँ बढ़िआँ फाटऽ हे धरती महारानी तरमे समा जेबै, दुनिआँसँ यौ मन बड भरल छै। गर्मी लगे है कैले? हमर देहे कोन न कोन माटिके बनल छै, एक रति गर्मी नहि ला बर्दाश्त होक होइ दै छै। छी। छोड़ू ने, हम अपने होक लाउ लेबै। ने, होक दै छी। हे, लोक की कहतै? कहतै हे तेरी। बहुत एहन समझते तऽ की? आहा हा भगवान, बड़ी नीक लगै छै, लेकिन हौकै छियै ने तऽ बड़ा आनन्द आबै छै। सही में? हँ, कनि एकटा लगा दियौ। ला पोछि दै छी। कतबो पोछबै हर हर बहै छै, हर हर, जेना आइ बुझियौ ने खोड़ा खोड़ी पानि फूलल रहै छै आ काटि दै छै तऽ नहि बाढ़ि चलि जाइ छै, तहिना बाढ़ि निकलऽ लगै छै। तेहन वाला बात। अब लाइन नहि आयल है तऽ कथी करू? टोल पड़ोस पर कोइ देखते बहुत बात सोचैत रहै छै। आइ काल्हि लोग बाते ने बुझै छै। जाउ ने यहाँ जाउ। पानि पी लिअ। मरे की छी यौ? ई अपने टोल परक छियै, ओहि कतऽ ई ओहि कथी करे अहाँ लग? उत्तरबरिया बेना टोल। हुक देले आयल छै, बहुते गर्मी हम लगै नहि छै। छियै। हे तेरे, बेना के कहलक हौकै लए? हम राखने रहियै, चटना हौकऽ लगलियै। आइ अहाँ बैस गेल, दोसर दिन से नहि छोड़ि देब। की कहलक यौ? हे, कल के एकटा आयल रहै रिचार्ज नहि, लेलक। से तऽ नहि कहलक अछि। आइ अहाँ बचि गेलियै, हम बादमे बतायब। कथी कहलक अहाँके एहन? पागल छै, ओकर दिमाग नहि काम करै छै। अहाँ कते मजा लै छी ओकरा जरे बैठ कऽ। भगवान कसम कहै छी, हमरा कोनो मतलब नहि छौड़ी से, कोनो अहाँके डर मतलब। नहि लगे एना करै छै? बात बुझू ने, यहाँ कथी लए हमरा पर शंका नहि, नहि ने करू यार। अहाँ लग हम छी कि नहि छी? हमरा पर साफे नहि देखियौ, घर वाली घर वाला के एकटा विश्वास के रिश्ता रहै छै। हमरा पर विश्वास नहि करू यहाँ जे हम गलत आदमी छी, हम पूरा कथी सीधा सोचि साधा कऽ ओ छी। छोड़ि गेल? अरे, ककरा मन में की बात छै से हम भगवान छियै जानबा? गौ बा गौ, अहाँ के देखली तखन अते ने रीस चढ़ल ने, मन करै छल अहीं के मारू ओकरा छोड़ि कऽ। कई भी नहि छै ने एकटा फकरा मे, कनिया के मनोमाने न बर के भरि पाँच पुआर, सएह भाँज छै। हम कहलियै गे, हमरा पाछू मे की लगल छी? हम घर वाली छै, हमरा शादीशुदा आदमी छियै, तब ओ छोड़ी केना ने केना। हम कहै छियै बकनारि छै ऊपर से। जब तक अहाँ के मन नहीं भेल तब तक ओ छोड़ी एलै केना कऽ, से कहू हे ने। भगवान, हम अते हो दिन से आबै छल तऽ कथी नहीं कहली हमरा? ये हमरा पर शंका करै छी अहाँ? गौ बा गौ बा, ओइ मर्दबा हमरा गौ। देखी तऽ लोग सुनते कथी लए कानै छियै ये? हे तेरी मना तऽ चुप ने। कथी भेलै? कथी भेल कनिया? कथी लए कानै छ? पूछियौ ने एक। ए राम खेलन रे, की बात छै? कथी लए कानै छै कनिया रे? कथी लए मारली? नहि मारल ये गो। यौ, दूसरे के चक्कर में पड़ गेल छै यौ। की कहै छै रे? कह तऽ भैया, हम जहिया से जन्मलियै देखली तू हमरा कोनो छोड़ी सब लग खड़ा है? तू ओहिना झूठे कहै छै। सब दिन आई छोरी आबै छै, हमरा नहि कहै छै कि छोरी एना करे हमरा जरे। की करै छी? तोर के दोकान क्या देने छौ? की करै छी रे? ओकरे टा बात बुझबी? हम तोहर सहोदर भाय छौ, तू नहि हमर बात बुझबी? ओ एहिना कानै छै। अखनी तक कहियो रिकॉर्ड छौ राम खेलन कहियो गलत केलकै? से तऽ हम बुझै जाबे छियै। तक नहि केले तऽ हम केना के देखली अहाँके गलत करै तऽ? वएह देखी, जब सीन पे पकड़लको तबे ने ओ कानै छै। ए, उ छोड़ी नहि छौ? कोन छौड़ी छियै रे? दसना के बेटी। तऽ उ छौड़ी की करे लाबै छौ तोरा दोकान ओहि पर टोल रे? से चलि आबै छै उ छोड़ी एहिठिना, कुछो कुछो लै छै। ओकरा लए 1000 टाका भए गेल छै, पैसो ओकरा नहि दै हम छै। सब दिना देखै छलियै ओतऽ आबैत, लेकिन दोकानो पता नहि चाटि के चलल। खा लिह, बुझली ने? अपना जाके कोनो ठीन बन की रहि जीह। जर जवान छै, एक चमेटा मारबै, लोग की कहतै? छोड़ी पे कथी लए हाथ उठेली? तऽ छौड़ी पर हाथ नहि उठेबी तऽ ओकरा बाप के कर्जा धारने छी 1000 रुपया, तो उ ओकरा देली उधारी रे? खाली उ पुड़िया वाला से सब खाइत रहै छै, कुरमुरे सब खाइत रहै छै। तऽ देबही तऽ खेतै नहि तऽ उ देखतै चाटतै हम ओकरा कहै छियै रे। चट ने दए देबै, चलि जेतै हमरा लग से, हमरा ओकर रुइया नहि सोहाइत रहै छै। आब दे जवाब। छोड़ी जे- उल्टे धऽ धस करैत रहै छै, देह मे देह रगड़े लए आबैत रहै छै। तोहाँ भैया छै ने हमर बात के, हम कहलियै कहबै ने तऽ कनियामे हमरामे फुटानी भए जेतै, हमरा पर विश्वास नहि करतै, कहतै मुनसे खराब छै। ताहि दुआरे एहि बातके हम राज के राजे राखने छी। ओहि छोड़ीके हम सब दिना फटकारिते छी। आब की कहतौ कनिया? बड़ नीक छै। हे, अहाँके हम कहै छी, अहाँके देह छुप के कहै छी, ओहि छोड़ी दिसन हम आइ दिनसँ नहि हमरा से ताकबै। नहीं बाजू अहाँ पहिला से कथी कहि लिअ, हमे कहलियै? मरि जाय, ओहि छोड़ी दिसन नहि ताकबै। कान पकड़ै छी, हम एहन गलती नहि करबै, लेकिन हे कानून नहि होइए लिअ। अच्छा, नहि ले, विश्वास आब की भए? करबै? कान पकड़ि के उठले बैठले, बुझलह ने? आब लए कऽ तोहूँ रह विश्वास दोकान नहि पर। होइए ने, अग्नि परीक्षा दै वाला आदमी छियै हम। गंगा में खड़ा कए दियौ, हम नहि भसिएबै। हम शुद्ध तोड़ी के तेल में छै, ककरो पर बुरा नजर नहि ताकै छी। अच्छा ला, चुप स्थिरे रह रह। आब आओ, तोहूँ रह राजकुमार दोकान में पर। ककरो दिसन ताकबे ने केलियै, आब नहि। घर में घर वाली एलै तऽ लोग दिसन ताकबै हम? नहि तऽ से तऽ तोहर आदत छौ, हम तऽ शुरू से छियै ने रे देखी तऽ तोरा। ओतने डर से कते घाम लिए देखी तऽ पहिले। उ तऽ कनिया के डर से तोहाँ घाम ली। कहलियै की कहते नहि कहते, लड़ाइ उठि जेतै कि बाबुओ जेतै दूर से हमरे कहते। हम जे तमसेतियो तऽ पेंट में मुति देती तोहाँ रे। हमरा डर होइत रहै छै कि जोर से बजै छै जखनी तखनी सनसना के डर से घामि जाइ ले छै। आब दुनू टा दोकान पर, हम आबै छियौ अंगना से। कहलियै पानि कनि फ्रिज वाला पी लिअ। नहि, हम पीयब। पी ने लिअ, तामस हटि भए जायत। मन गरम भए गेल ये, दिमाग गरम ये, पानि लिअ ने। विश्वास नहि करबै तऽ केना चलतै दुनिया से कहू तऽ? लिअ, ठीक छै तऽ अहाँ दोकान मे नीक से बैठू। आइ से कुछ हैत नहि तऽ हमरा कहब, हम जाइ छी, नीक से हेतै रहब। हेतै, जाउ। हाँ भगवान, हो भगवान, गौ कहलियै कते बरसते नहि बरसते। गौ बाप गौ, ई छौड़ी तऽ हमरा सर्वनाश कए कऽ राखि देती, हमरा सब चीज केला पानि कए देती, बाप दादा पुरखाके नाम खानदानमे मिटा कऽ राखि देतियै ई सब इज्जत प्रतिष्ठा। ई छौड़ी, ई छौड़ीके आब हम दुआर पर नहि चपऽ देबै। आ एना ओना करतै ओकरा बापके जाकऽ नहि हम कहलियै ने छौड़ीके बियाह कए दे, छौड़ी धस धस करै छौ बियाह करै लए।